हेलो गाइस, आइ हम फेनु फिरसँ एगो वीडियो लऽ के चलि एलियै अहाँ सबके बीचमे। देखियौ, ओहि वीडियोके उद्देश्य एकेटा ई है कि घरेके गार्जियन जे बात कहै है, अहाँ हमराके भलाइके लागी बात कही, मगर देखियौ ओहि लड़काके बात कहलकै तऽ ओ लड़का भागि गेलै घरसँ गुस्सामे। आब देखियौ वीडियोमे की की सब होइ है जे अहीं सबके देखा रहल छी। दिमाग खराब हो रहा लाइक भर गया। बॉडी को घाट में हम किया पर तो सारे मत्था हमर खराब हो गेल। पकड़ा ली क्यों, फाड़ चीर के बर्बाद कर देब हम। खाली हमरा एक खड़की भेट जाए, टेंशन देत हमरा घरे टेंशन। तो ठीक भेला घर से भागि गेलै, निकल घर जे हम रहती ने तो की की फोड़ फाड़ करती ने। सवाल के हमर तो दिमाग खराब हो सब सोच सोच के। खाली भोरे भोरे उठ काम कर, ये जो ये जो ई कर ऊ कर। तो पढ़बे तऽ आब कहाँ बेसी 12-13 पढ़लियै तऽ कौन सा अथी कर देलियै। हमरो बुझाइ है, हमहूँ बुझै छी कि नहि होतै ओहिसँ बेसी कथू, मगर की करियै आब? अरे दिमाग में समझ में नहीं आ रहा। दू दू पन्ना याद करे में दिमाग खराब होइत रहे। अभी तक पढ़ाई लिखाई के बात छोड़ अभी तक देखै छी अगाड़ी छुट्टी करऽ के है। आब जो घर टेंशन देलखिन नहि तऽ टेंशन से तऽ हमर माथा दुखा रहल। घरके टेंशन जे दे रहल, लड़काके टेंशन की होइ सिर्फ लड़के बुझ सकी। छोटका से लऽके बड़का तक कते जिम्मेवारी होइ ने। किंता ये बैठिए किंता आराम करै छी कि हमर गुस्सा ताले शांत उन्त करै छी। दोस्तके फोन करै छी, नहि अली ने तऽ आइ हम दोस्तके बता देबै कि कोन चिड़िया से उ पंगा लेने है। ओकरा हम चुनमुन जकाँ उड़बै हम। हाँ, हेलो। कथी कहै छी अहाँ यार? हाँ दोस्त, बाजू ने, कथी कहै छी? नहि सुनाय हब कुछो। नहीं सुनाइए, ये हमर दिमाग खराब हो रहल है। घर के आदमी टेंशन दे रहल है। कतऽ छी अहाँ, कतऽ? दोस्त, हम कनिका घूमऽ आयल छियै नी। घूमऽ? गर्लफ्रेंड जरे। देखी, घर के आदमी टेंशन यहाँ ई छोड़ू बंगू के चक्कर में छोड़ू आ जल्दी से नहीं आउ, नहीं तऽ अहाँ बुझि लेब साँझ में की होइत छै। दोस्त, हमरा हाँ हाँ, अबै छी दोस्त। दोस्ती हम खतम भऽ जायत, दिमाग नहि खराब दोस्त, हो नहि दोस्त, हम आधा घंटा, आधा घंटामे हम चलि अबै छी दोस्त, आधा घंटामे। छौरी बंगू के चक्कर वाला बच्चे दिमाग खराब करे छौरी सबके चक्कर में। कथी फोन अहाँ केना काटि देलियै बच्चू? ई कोनो मजाक होल रहल? हम टेंशन में छी घूमि रहल, ये हमरा टेंशन देना है। ई फोन काटि दी छौरी, वो छौरी के चक्कर में आर हमर टेम्परेचर हाई हो। कथी करी हम छौरी के चक्कर में? बस आर हमर गुस्सा लहरा देलक। हम कहलियै बैठ के दुनू दोस्त बैठबी नहि तऽ आराम से एक के बात कहबी ने, हम अपन अथी बात कहबी तऽ कनिटा हमर दर्द बुझत, तऽ दुनूमे अथी बात बता देतै दर्द बात। तऽ तब कहै फोन काटि के छोड़ी के चक्करमे खाली कहलियै आब तऽ अपने हमर दिमाग सही करने हँ। 5 मिनटके टाइम देने छलै, आब अभी तक तऽ हमरा बुझाइए आधा घंटा भऽ गेलै यार। ओहन ओहन घटिया दोस्तके ने अभी नहि तऽ मारबी एहने झापड़ नहि थोपड़ा फोड़ि देबी हम। छौरीके चक्करमे, छौरीके चक्करमे दोस्तके बिसरि गेल। कते चिकन नहि छलियै दुनू कोइ, जब तक तब एके साथ बैठे छलियै। ओ अपन दर्द हमरा कहै छलै, अपन दर्द ओकरा कहै छलियै, मगर आइ ने आइ हमरा कुछ ज्यादे विपत पड़ल है ने तऽ ओ दिमाग खराब करऽके लागी छौरीके पास गेल है। आबऽ दही आइ। हमरा दोस्त के की भेल थाने बड़ा जल्दी, बड़ा मूड खराब लगी है। दोस्त, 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 की भेल कहू ना? कथी कहै छी यार अहाँ? अब एलियै अकेला। अभी तक कते मिनट अहाँ टाइम देने छलियै? मालूम, 5-6 मिनट। 5 मिनट लेट भेली बा। 5-6 मिनट नहि, आधा घंटा भऽ गेलै। देखियौ तऽ टाइम कते भेलै। ए सुनू, दिमाग हमर खराब नहि करू, बुझले? बढ़िया जगह बैठू आराम से, तब गप करै छी माइंड के फ्रेश कऽ के। कथी गप करबी दोस्त? हमर घरके आदमी ने दिमाग खराब कऽ के रखने है। था नहि चलि रहल है। बैठू, की करी हम? हमरा खाली ने टेंशन दे रहल, टेंशन, भोर के भोर टेंशन, जब तक तब तक की टेंशन। टेंशन देलक? काम हमरो नहि कहू ना। कथी कहू यार अहाँ ओके यार? हम कहले से डायरेक्टे भेटबी, मगर अहाँ तऽ कतऽ कतऽ घुमि घामि के हमर माथा बेसी गरम करै। सुन तऽ, एकेटा बात कहू तऽ, ओ जे छौरीके जे नाम लै छलियै अहाँ, ओ जे रहै छलै एनी रास्ता पर छलै जाय तऽ अबैत नहि, अहाँ पीछा उछा करै छलियै ओकरा, आँय, फालतू जकाँ, कुत्ता के जकाँ, उहे छौरी तऽ नहि है की? हाँ, वही दोस्त। कोई उ थोड़ी तो यार बकरी के मुंह सुगा के ठोर दुनू मिलाबी मिक्सिंग वाला लगी थोड़ी थोड़ी ओहन नहिए जिका लगै छै ने दोस्त हम की कहू ओकरा तड़का नजर से देखै छै की अहाँ की तड़का नजर से अब ई बात सब छोड़ो, जे बात कहू तो हम कोन नजर से देखै छी हम बुझै छी ना। अब वो बात छोड़ो ना, ये बात कहू ना घर के की भेल गो। दोस्त आई मालूम है भोर भोर उठलिए कि उठते माता तो ब्रश उरश है फ्रेश उरेश भेलिए तऽ की भेलिए मतलब तब इतने हाँ भोरे भोरे कथी के है से हाँ कुट्टी काटि दे कुट्टी वो हम तो मन होइ छै कथी कुट्टी कुट्टी काटि देते हाँ कुट्टी कुट्टी काटे वाला कहे वाला कुट्टी काटि देते। हम कुट्टी नहीं काटबै छियै, ठहरा छियै हम, कुट्टी केना कटबै हम नहीं काट सकै छियै हम। आइ रात दोसर दिन से कहलखिन दोस्त एते मारपीट होती ना कि घर के सब सामान बाहर भए जेतै। मारपीट नहीं कहेगा दोस्त बुझलिए, वो रोज डेली है कि काम काम नहीं होत, माथा खराब होत काम काम। चलू यार ये से चलू हमारे ये केना दुन होले बड़े खान से बैठल छी ने से माथा खराब हो रहल। दोस्त हम चलू छी कितना फ्रेश हवा खाइ छी कि ये घुटन हो रहल ऊपर से आरो नहीं आबै छै यार। त एलिया त केला नहीं कुछो खाइ पिए के लागे न लिया, हम त घरे चली ने टेंशन the देने से हम भूल भुखले भाई गेलिए अहाँ को खाइयो के लागे न लिया। तान के बदलियो नहीं दोस्त, हमरा की ओते तान के भऽ गेलियै सामाने किनी छली हम दोस्त। कोनो बात टेंशन में हम स्पीड कोनो बात नहीं दोस्त। चलू यार हमरा तो माथा खराब, चलू अपन दर्द वाला कहानी सब कहै छै। दोस्त देख ना वही कोई बैठल हो देखिए ही अपना सबके अड्डा पर बैठे के ना सकी है रे रे के थी रे तू हाथ लगे भी रे रे तू हाथ लगे भी तू हमरा अड्डा पर बैठबी रे तू लगाल हो रे अब तू हिम्मत तोड़ के हमरा लगाल हो रे। ए फोन करत रे तू जकरा फोन कर ले हम फोन करियो अभी तुम ढोरवा के हम फोन करी तू कह ना हम फोन करियो नहीं निकल जाला फालतू में मार लग जेते फोन दिमाग खराब कर से करना चाय को चलो ठोपरा देखै छी ने ताल के हमरा गुस्सा लागल। तू आसन से पागल आदमी के ना तू अपने से बैठ हम जाय छी निकाल ऐसे पहले फुर्सत में। चलिए दोस्त बैठो आप। चीनी नहीं छले हमारे यार साइको छी हम, मार तो मारहो लगते एकरा हम क्यों नहीं बचेते ओकरा। दोस्त आप कहू आप बैठ रहलियै आराम से, आप कहू घर के समाचार सब। दोस्त अहाँके उहे कहले ने हमरा कहि देबी घर के आदमी के कि हमरा जरूर लेंग लेंग नहीं करे लागी, हमरा आराम से रहला जे दिना होती जे जिम्मेवारी होती से हम करबै धरबै जे अथी होती से करबै सबके कमाए समाए के खेबै, मगर अभी तक टेंशन नहीं दे लागी हमरा। तू दूसरे टेंशन दिए कि माँ लोग भाई गेला के टेंशन हो दिमाग खराब करत। घर के जिम्मा अहें के राखऽ पड़त, कहला कि अहें सिए का के जीवन एहने होई है बुझलिए। हमरो दुख ओहने अहाँ के दुख ओहने हव बुझलिए। घर के काम नहीं करते के काम करते सेहो बात है दोस्त, मगर की करी यार घर बार बार दिमाग खराब कर रहले हम। कब तक निकलू चाहबी तभी तक केना निकलबै, घर के आदमी पर डिपेंड कमाई के तनी दै छी ने सेहो तो प्रॉब्लम है दोस्त। दोस्त जे बात कहियो जे बात कह दियौ घर के काम खुशी खुशी बुझलिए। नहीं अहाँ के दुखी रहत नहीं मम्मी के दुखी रहत बुझलिए। ठीक है दोस्त अहाँ कहै छी ने तो ठीक है, हम एक बार घर जाके की सब देखै छी नॉर्मल ठीक रहतै तो ठीक है, खाली खाली ओकरा दोबारा नहीं होना से बाजे आ ताहिके बाद देखै छी कि अपन तरीकासँ सुधार करऽके हम कोशिश करै छी, सुधार भऽ गेलै तऽ ठीके है नहीं तऽ डन बनैमे जे बात है छोड़ि दियौ चलू आराम से घरे बुझलिए। जे बात कही हब ओहि कान से सुनू ओहि कान से निकालू बुझलिए, अपने सबके सही रहत बुझलिए। चलू अपना सब घरे चलू, ई अपने सबके भराई के लागी बात कही हब मम्मी पापा बुझलिए। वही लागे सब बात के एक कान से सुनू एक कान से निकालू के तै लागी। हाँ दोस्त आप कोनो काम करबै ने सोच विचार के करबै, बढ़िया के सुधार करबै आ ताहिके बाद देखै छियै अगाड़ी कुछ अपन लाइफ बनाबऽके है अगाड़ी बढ़ऽके अच्छा करऽके उ सब अथी है। चलू चलो आप घर चलू चलू नहीं तो तीन दिन टेन करै छियै।